अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी नेकपाक स्थायी कमिटी बैसार एक हफ्ता धरि के लेल स्थगित भेल संबंधी समाचार सब। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक स्थायी कमिटी बैसार एक हफ्ता धरि के लेल स्थगित भेल अछि। पार्टी केंद्रीय कार्यालय धुमराबाड़ी में रवि दिन से शुरू भेल बैसार अघन 28 धरि के लेल स्थगित भेल अछि। बैसार में प्रधानमंत्री एवं अध्यक्ष केपी शर्मा ओली आ पुष्पकमल दाहालक प्रस्ताव पेश भेल छल। उक्त प्रस्ताव अध्ययन के लेल बैसार 28 गते धरि के लेल स्थगित भेल स्थायी कमिटी सदस्य देवेंद्र पौडेल जानकारी देलनि। बैसार में प्रधानमंत्री एवं अध्यक्ष ओली सहभागी नहीं भेल छलथि, मुदा ओली बैसार के संबोधन करैत पत्र पठौने पौडेल बतौलनि। उक्त पत्र के सचिवालय सदस्य ईश्वर पोखरेल बैसार में पढ़ि कऽ सुनौने छलनि। पत्र में ओली पुरान अडान दोहरौने प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ बतौलनि। ओली दोसर अध्यक्ष दाहाल के प्रस्ताव पार्टी कमिटी में विमर्शक लेल योग्य नहीं भेल कहैत ओहि के फिरता के अडान रखने छथि। तहिना अघन 25 गते निर्धारित कयल गेल केंद्रीय कमिटीक बैसार पुस 5 के लेल सारल गेल अछि। विशेष अदालत में आरोप पत्र दायर भेलाक बाद निलंबन में पड़ल जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 13 के वार्ड अध्यक्ष शुभ नारायण मंडल के ठाम में वही वार्ड के वार्ड सदस्य भारती सिंह के कार्यवाहक वार्ड अध्यक्ष के जिम्मेवारी देल गेल छनि। कार्यवाहक वार्ड अध्यक्ष सिंह रवि दिन पदभार ग्रहण केली। तत्कालीन एमाले सह वार्ड अध्यक्ष में निर्वाचित मंडल अख्तियार के कार्यवाहीक सिलसिला में निलंबन में पड़लाक बाद उप महानगरपालिका वार्ड सदस्य सिंह के कार्यवाहक वार्ड अध्यक्ष के जिम्मेवारी तोकने अछि। पदभार ग्रहण करैत कार्यवाहक वार्ड अध्यक्ष सिंह विगत 2 महीना से वार्ड नंबर 13 जनप्रतिनिधि विहीन भेल अवस्था के मद्देनजर करैत उप महानगरपालिका अपना के देने जिम्मेवारी ईमानदारिता के संग वहन करब के दावी केली। ओ कहली जे एहि वार्ड के जनता सबके भावना आ बुद्धिजीवी सबके मार्ग निर्देशन अनुसार हम आगू बढ़ब, हमरा सबक सहयोग के आवश्यकता अछि। ओ वार्ड के सेवाग्राही सबके काज कार्यवाही में सहजीकरण के लेल 2077 अघन 17 गते के टिप्पणी निर्णय अनुसार बीतल बृहस्पति दिन से लागू बजेका निलंबित वार्ड अध्यक्ष मंडल के फुकुआ नहीं होबय धरि के लेल सिंह के कार्यवाहक अध्यक्ष के रूप में कार्य संपादन कर जिम्मेवारी तोकल गेल छल। बीतल आसिन 15 गते वार्ड नंबर 13 के कार्यालय सहयोगी दिलीप कुमार पजियार नागरिकता प्रमाण पत्र के सिफारिश करा देने बापत सेवाग्राही संग 24,000 रुपया घूस लेने अवस्था में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के कार्यालय बर्दिवास सँ खटल टोली हुनका नियंत्रण में लेने छल। अनुसंधानक क्रम में वार्ड अध्यक्ष मंडल आ कार्यालय सहयोगी पजियार के मिलीमतो में सेवाग्राहीक नागरिकता बनाबऽ वार्ड से सिफारिश पत्र देबाक प्रयोजन के लेल वार्ड अध्यक्ष कहने अनुसारे पजियार घूस रकम बार्गेनिंग क कऽ घूस लेने तथ्य प्रमाण सहित पुष्टि भेला सँ ई कार्य भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 के दफा 3 के उपदफा 1 के कसूर भेला सँ दुनू गोटे के जनही 24,000 बीगो कायम क भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 के दफा 3 के उपदफा 1 आ दफा 3 के उपदफा 1 खंड क बमोजिम सजाय होब मांग दावी ल कऽ विशेष अदालत काठमांडू में आरोप पत्र दायर कयल गेल छल। कोरोना महामारी के कारण विगत 9 महीना से बंद रहल कुनौली नाका खुलाबऽ मांग करैत 1 घंटा धरना देल गेल अछि। रवि दिन नेपाल भारत खुला सीमा संवाद समूह द्वारा सप्तरी के तिलाठी कोइलाड़ी गांवपालिकाक तिलाठी बेलही भंसार में बॉर्डर खोलऽ पड़बाक मांग करैत धरना देल गेल। कार्यक्रम में जनता समाजवादी पार्टी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तथा सांसद मनीष कुमार सुमन, जसपा नेपाल केंद्रीय सदस्य तथा नेपाल भारत खुला सीमा संवाद समूह के केंद्रीय सदस्य गजेंद्र कुमार मंडल, राजविराज नगरपालिका प्रमुख शंभू यादव, तिलाठी कोइलाड़ी गांवपालिका के अध्यक्ष सतीश कुमार सिंह, जसपा जिला अध्यक्ष सुनील कुमार झा, नेता गुड्डू देव लगायत स्थानीय नेता तथा स्थानीय समुदाय सबके उपस्थिति रहल छलनि। ओ नाका 2 दिन भीतर नहीं खुजल त अघन 24 गते सँ अनिश्चितकालीन धरना आंदोलन लगायत के कार्यक्रम सब करबाक जसपाक केंद्रीय सदस्य मंडल चेतावनी देलथि। राष्ट्रवादी नागरिक समाज राज संस्था पुनर्बहाली के मांग करैत विशाल शक्ति प्रदर्शन करत। रवि दिन राजधानी में पत्रकार सम्मेलन करैत समाज आब अघन 26 गते शुक्र के बेरिया 12 बजे रत्न पार्क में विशाल राजावादी जन प्रदर्शन करबाक जनौने अछि। राजतंत्र पुनः बहाली कर ज्ञानेन्द्र शाह के नारायण हिटी दरबार राजगद्दी में विराजमान कराब, समावेशी राज्य सत्ता सहित के समृद्ध नेपाल बनाब, धार्मिक स्वतंत्रता सहित हिंदू बौद्ध किरात अधिराज्य नेपाल कायम राखऽ लेल राजावादी जन प्रदर्शन करऽ लागल समाज जनौने अछि। पत्रकार सम्मेलन में राष्ट्रवादी नागरिक समाजक संयोजक चबरा राजतंत्र के पुनर्बहाली के लेल देशव्यापी आंदोलन अंतर्गत 26 अघन में जन प्रदर्शन करऽ लागल बतौलनि। प्रमुख राजनीतिक दलक नेता देश के कमाई खाय वाला बर्तन बनौने कहैत आब देश में राज संस्था पुनर्बहाली अबेर भेल त आर समस्या थपायत बतौलनि। ओ पूर्व राजा ऊपर लगौने आरोप झूठ भेल आ अखन विदेशी के इशारा में नेता सब चलि रहल आरोप समेत लगौलनि। ओ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली तानाशाही भेल आ प्रचंड देशे के संकट में पड़ला सँ देशे में संकट पड़ला सँ जनता के आशा आ भरोसा गुमाउने टिप्पणी केलथि। नेपाल में रवि दिन थप 1096 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम नेपाल में रवि दिन थप 1096 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल जानकारी देलनि। रवि दिन थपायल संक्रमित मध्य काठमांडू उपत्यका में 484 गोटे छथि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,40,981 पहुंचल अछि। तेना कोरोना संक्रमण के कारण थप 17 गोटे जान गुमाबि चुकल अछि। ई संगे नेपाल में कोरोना के कारण जान गुमाउने के संख्या 1594 पहुंचल अछि। रवि दिन थप 1752 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। हाल धरि नेपाल में 2,25,805 गोटे कोरोना मुक्त भेल प्रवक्ता डॉक्टर गौतम बतौलनि। हाल तहिना 13,882 गोटे आइसोलेशन में छथि तऽ 536 गोटे क्वारेंटाइन में। 17,84,519 टा कोरोना परीक्षण कयल गेल अछि। स्टैंडर्ड नाप आ तौल 5म संशोधन विधेयक 2076 ऊपर राष्ट्रसभा के विधान व्यवस्थापन समिति में रवि दिन सेहो छलफल भेल अछि। सिंह दरबार में बैसल बैसार में उक्त विधेयक में रहल विषय सब में उपभोक्ता अधिकार कर्मी संग विमर्श कयल गेल समिति सदस्य प्रकाश पंत जानकारी देलनि। नापतोल एन 2025 के समयानुकूल संशोधन करब आवश्यक भेल कहैत उद्योग मंत्रालय के उक्त विधेयक के मसौदा तैयार केने छल। विधेयक में एन विपरीत नाप वा तौल नाप के वा तौल के यंत्र बिक्री वितरण आ प्रयोग करबला के जरिमाना क कऽ राजस्व संकलन करबाक लक्ष्य राखल गेल अछि। नापतोल एन संशोधन विधेयक में राष्ट्रीय स्तर के नापतोल प्रयोगशाला स्थापना करबाक प्रस्ताव कयल गेल अछि। आब आर्थिक समाचार। हफ्ता के पहिल दिन सोना के दाम 200 रुपया से घटल अछि। आइ सोना के दाम भरी में 92,700 रुपया में कायम भेल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौने अछि। अगला हफ्ता सोना के दाम भरी में 2200 रुपया से बढ़ल छल। अंतर्राष्ट्रीय बाजार में दाम में उतार चढ़ाव भेला से नेपाली बाजार में सेहो दाम ऊपर नीचा भ रहल महासंघ जनौने अछि। आइ चांदी के दाम स्थिर अछि। शुक्र दिन जेहने आइ सेहो चांदी तोला में 1210 रुपया में कारोबार भ रहल अछि। अब एकटा खेलकूद समाचार। ऑस्ट्रेलिया संग के टी20 श्रृंखला भारत जीतलक अछि। सिडनी में रवि दिन भेल दोसर 6 विकेट से जीतल संगे 3 खेल के श्रृंखला में भारत 2-0 से आगू भेल अछि। ऑस्ट्रेलिया देने 195 रन के लक्ष्य भारत 2 बॉल बाकी रहैत समय मात्र 4 विकेट गुमा कऽ पौलक। भारत के जीत में हार्दिक पांडे नायक बनलनि। ओ 22 बॉल में अभिजीत 42 रन बनौलनि। तहिना शिखर धवन 52, विराट कोहली 40 आ केएल राहुल 30 रन बनौलनि। एहिसँ पहिने बैटिंग केने ऑस्ट्रेलिया 5 विकेट गुमा कऽ 194 रन बनौने छल। हुनक मैथ्यू वाडे 58 आ स्टीव स्मिथ 46 रन बनौलनि। तेसर खेल आबऽवला मंगल दिन हैत। ई दू देश बीच भेल एक दिवसीय श्रृंखला ऑस्ट्रेलिया जीतलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।